प्राइमरी स्कूल के शिक्षिका सुशीला मैडम, जे कि पढ़ाई के दम पर नहीं बल्कि आरक्षण के दम पर नौकरी पौने, स्कूल में एक हाथ में कुर्सी लगा के बैठ के मोबाइल टिप रहले, लेकिन बच्चा सबके पढ़ाबऽ के लेल क्लास में एहि डाह से नहीं जा रहले कि हम ही के ले जिये क्लास में। उम्हर अर्चनो मैडम तो विवेक सर के साथ में टांग हिला हिला के गप मार रहल है, लेकिन शकीरा मैडम पूरा ईमानदारी से बच्चा सबके पिछला 6 महीना से ताजमहल के बारे में पढ़ा रहले। शकीरा मैडम के लग रहा है कि बच्चा सब ताजमहल के बारे में किछ नहीं जाने, लेकिन धीरे धीरे बच्चों सब अब ये बुझ गेल कि शकीरा मैडम ताजमहल के सिवा और किछ नहीं जाने। अब पूछ लेली एक दिन मध्य विद्यालय या उच्च विद्यालय के शिक्षक शिक्षिका से, यहाँ सब विद्यार्थी के सही सही क्लास में जाकर सरिया के पढ़बे किया नहीं छिये, तो उनका सबके जवाब यह आयल कि सबटा जो हम ही सब पढ़ा देवे तो बेचारा ट्यूशन वाला कोचिंग वाला के की हेते। अब मध्य उच्च विद्यालय से निकल कर आप कनी कॉलेज दिसन चले छी, उ जमाना गेले जहिया विद्यार्थी मास्टर साहब के अबे देख कर नुका रहे छल। अब तो मास्टर साहब विद्यार्थी के देख कर ई सोच कर नुका रही है कि पता नहीं विद्यार्थी सबके कखन की बोल देत, आ जब बच के नहीं रहा तो कखनो ही हमर धोती खोल देत। एगो जमाना छले जे गुरु के कहला पर शिष्य अपन औंठा काट के दे छल, आब औंठा कटावे वाला नहीं औंठा देखावे वाला शिष्य मिली है। आ कहीं कहियो धोखा से 4 गो विद्यार्थी के बीच में सर जी पकड़ा गेल तो ओकरा द्रौपदी बनबा में किनको देरी नहीं लागत। एक दिन कॉलेज में देखलिए खूब नारा जुलूस होइत रहे, भीड़ भाड़ रहे, पोस्टर पर्चा सब रहे, तो हम पूछ दिलिए एगो विद्यार्थी से कि की भ रहल है, ई काम सब त राजनीति पार्टी सब के ई कॉलेज में की भ रहल है। तो विद्यार्थी कहल नहीं बुझे छियै, छात्र संघ के चुनाव है वही के राजनीति भ रहल है। हम कहलिए वाह रे वाह ठीक है, राजनीति के पैतरा सब जब वही ठाम से नहीं सीख ले फिर ई सब कैल भने जाकर विधानसभा में जूता केना चलौते। करबे में खाली आप कोनो एके पक्ष के गलती नहीं है, जेहने शिक्षक तेहने शिक्षा व्यवस्था आ तकर बाद तेहने विद्यार्थी। आप खाली कोर्स में समकोण विषम कोण अधिक कोण त्रिकोण यह सब पढ़ाओल जाइए, आ कखन केकरा संग में कोन प्रकार के दृष्टिकोण रखक चाहिए से कहाँ पढ़ाओल जाइए। आ कोनो आश्चर्य नहीं कि बहुते पढ़ लिख लेला के बादो बेटा बदतमीज आ बेकहल भ जात, किएक तो आप पाठ्यक्रम में श्रवण कुमार कहाँ पढ़ल जाइए। यह कारण है कि जे बेटा के माँ बाप पसीना बहा कर खूब मेहनत क अपन जथा पथा बेच कर बहुते पढ़ा दिए, वह बेटा बड़का शहर में जाकर या विदेश में जाकर काम कर लगी है, तो वही ठाम अपने हिसाब से बियाह क वही ठाम रह लगी है, आ वही पाई से ऐस मौज में लग जाइए, आता घर पर माँ बाप एक लोटा पहिनो ले तरसते रह जाइए। हम आर के कुशवाहा निवेदन बस एते करे छी कि बात में किनको अगर सत्यता लागल हुए तो हमरा वीडियो के शेयर क अगाड़ी और लोग तक पहुंचाओ। फिर मिलब कनवान वीडियो के संग, अखन के लिए बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।